है की होय? रे सवारी बजा ना। ए जब दरभंगा जा बेगूसराय जा, बैठिए बैठिए, सस्ते दे, आजा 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 से बैठे ना तो बैठिए जल्दी से, गाड़ी खुदे वाला जा। रे सर। हाँ। धर। गाड़ियों देता है, सवारियों बैठावे छे उनसे, खलासिया खिसने ए या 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 दरभंगा, मुजफ्फरपुर, समस्तीपुर आइए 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 आइए। बूढ़ आदमी 50 रुपया, जुआन आदमी 40 रुपया, ओकरो से 16 साल के छोरा से 20 रुपया। ओहि रोड में अथी बाजितपुर आ लुल्हवा चौक जे है। हाँ हाँ। वहाँ जाके है। वहाँ जाओ, बैठिए ना रे जल्दी। सर के हो रे? गुरुआ है बाबा। ए हमर पठो। हे बाबा, वहाँ जाओ, जा बाबा जल्दी से। हाँ। वहाँ से जाइए। हाँ। हाँ हाँ, कत जाके छो, कत जाके छो? जाके है लुल्हवा चौक। लुल्हवा लंगड़ा चौक जा तो आइए आइए आइए। कितने भाड़ा है? 50 रुपया। आइए आइए आइए, मुजफ्फरपुर जाना आइए। हाँ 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 भाई, तुमको समझ लो। हाँ हाँ, लगा लगा, तुमको समझ लो। अरे हाँ हाँ, मारो, बैठो बैठो बैठो। खोल राजी, खोल राजी। गाड़ियों उनका देते, हमरा डोर लो। खोल राजी, खोल राजी, आओ राजी, आओ चाची। काम नहीं रखे। चाची रे साल कहीं के सवारी हमर भागल। हाँ, वो अखनी नहीं खोला। आओ आओ आओ। ए, तऽ जाइ छी हम, नहि तऽ रेट बतेबै तऽ। 50 रुपया कौन ले? हाँ, ओहि दिन 45 रुपया में गेल रहियै। हम समस्तीपुर जबै, बजरंगी चौक। 22 रुपया भाड़ा लै छियै। 50 रुपया। ना, हम 400 रुपया भाड़ा है। बैठिए बैठिए बाबा, बैठिए। अच्छा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। 40 रुपया भाड़ा दे। जे उ हाँ, देख कर छुए चाहो। है तऽ की भऽ गेल? बुढ़वा कहीं के। कहली नेंगरा मोड़ से आगे जे है ना माधवपट्टी चौक, वहाँ पर उतार देब। किनका हमरो लावा था। 5 रुपया कम कऽ दियौ ना। हमरो अम्मा ले गेली देख के। बिल भी हाँ। ले। हाँ हाँ, बैठा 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 बैठा। बैठो ना बाबा, हो जल्दी से हो। जा बुआ, रुक जा। हाँ, ठीक है, बैठा ना पापा से। सब ना बाबा, उमर से पीछे से। बैठा तो बैठा, सर के पीछे से बेटा के आवा, पकड़ के पीछे से। आइए आइए, दरभंगा दरभंगा, मुजफ्फरपुर आइए, समस्तीपुर आइए, राजधानी एक्सप्रेस खुल गया पटना के लिए। ए, गाड़ी बंद कर, गाड़ी बंद करियो, गाड़ी बंद करियो, चाबी। क्या हुआ? उन्हें चले सवारी एगो। ए, ए, सवारी उठ गिर गेले, बाप रे। इस सर चप्पल पड़ जाएगा, फंसा देगा हमको। बाबा। हाँ हाँ। बैठ बीच में, बैठ। ठीक है, बैठा, सुता दे रे रे सर। ए भाई, ये केना बिल के जा। सर रे। हां। ए, बेटा। केहन गाड़ी है हो, गिरा देलक, डारो तोड़ देलक। आइए ए चाची, ए ए, ए, ये फूला वाला है, फूल भागले, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। हाँ हाँ, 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 हाँ। बस कनी के तू रे बस। रे सर रे, दूगो सामान लेके जाबी तू रे। पहले चल, सामने में तो बस आइए आइए। वाला गांव देख रहे हो? चलो ना। दूर में उसके दाहिना साइड में 2 किलोमीटर आगे अपना गाँव वही है, चलना पैदल जाइए। भर गेले तू बच्चा, भर गेले ओते। जी चलिए, इसी में चलिए। आइए आइए, खुलने का टाइम हो गया है गाड़ी। ए, ए, देखू मेरे मारते चाहे चाचा मुंह घुगनी कर दे बबू पता। ए, तो देख चल चल बा। हमें कन्या ने कि नया नया अभी बियाह भी कर लिए। की बात की जो केमर जाके, जो केमर के रास्ता कम पे तोल, कम तोल जाएंगे। सोजा चल जो। तोर गाड़ी में, गाड़ी में कते लेबी पैसा कम? गाड़ी से जेबी? हाँ। हमरा बजाय पैदल जेबी बस। कते लेबी पैसा? दोनों मिला के 200 दे दिए, नया नवतार छे। ए, देखो, हम बोले ना पैसा लूटता है लोग, 20 टका भाड़ा है यहाँ से। आइए आइए आइए। 20 टका भाड़ा है तो हो सके। मुक्तापुर से आके फातिमापुर जाइए, आइए आइए। गाड़ी वाला। हां। वो फिर तो- देख ले रे, बहुत पता मुंह हलवा कर देबो अभी हम। अरे वो तक 20 रुपया भाड़ा है ना। 20 रुपया? हाँ। मुंह देखियो। हाँ। छुछुनी ना जाकर लगे छो साल के बेटा। अरे चलो ना हो हम। आइए आइए आइए। हम इसे नहीं आइए। लीजिएगा। दूगो सवारी, दूगो सवारी, दूगो सवारी, दूगो सवारी, दूगो सवारी। ए, दूगो सवारी नहीं, कम नहीं अच्छा, लीजिएगा। पैसा तय होती तब की। जल्दी बोलो ना, तू कम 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 सम कर दो ना। बते दूर के जाता है। कथी? काम है। अच्छा बैठ जा, पैसा तो लेके हमर का छै। बैठिए। ए, चलो ना हो हमर बच्चा। पैसा ले ले। बाप रे बाप। पैसा ले ले। गाड़ी होके नहीं। बैठो बैठो। अरे बाप रे बाप, देखा, बाप रे बाप, क्या खा के आए हो ड्राइवर साहब? ऐसन गाड़ी में नहीं बैठेगा। 12 गो सिंघाड़ा जे खैलियै यार। बैठो बैठो। कथी लेल? हम नहीं बैठेगा। हाय, चुप रह। 12 गो सिंघाड़ा खैलियै, ओहिमे बुझाइया 4 गो और उबाल दे देलक। उल्टी बहुत। बैठो, इसी में बैठो आराम से। जल्दी बैठिए जल्दी। ए, चाचा तनी शुरू जो तो नया कन्या छै ना ते ए, दुआरे। बैठा ना, सीट पूरा खाली है। हाँ, बैठो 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 बैठो, आराम से बैठना, हम पकड़ के। हो भाई, कथी खा के मारे छ? बस बस। बैठो बैठो। अब की खैलियै से तोरा बुढ़वा बताइयो रे सार के बेटा। ए, गाड़ी वाला, ए, बड़ा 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 फुट के हो गेलो। हां है, दूगो अभी सीट खाली छै। आइए आइए आइए। हो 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 हो, ओ दूगो सवारी दे देना हो, हम ले जाइ छी, 10 रुपया ले सब। ए, दूर बो। ए, हां हां। तोरा पैसा लेबे के छौ कि फ्री में ले जाबे के छौ? अते देर तक पैसा के रखो, और कहीं आदमी पैसे भी में, हाँ? ए, उतर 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 उतर। तोरा एहन सवारी के हम घाटा लगल की तेल के पैसा नहीं पूरा लिया। ए, चलो ना हमार धंधा कोने है। जल्दी इमरजेंसी चाहिए। गाड़ी होता ना जल्दी से हमरा रात भर जेतै। दुगो सवारी आइए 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 आइए। मुक्तापुर मुक्तापुर दरभंगा मुजफ्फरपुर पैदल समस्तीपुर चलो आइए ना, आइए। गाड़ी में जाएंगे। एकरा आरो मन पड़े दू सवारी बैठ आरो बैठ मन दूगो लगे। सीट खाली है रे। ए जा भेल। अरे तो भाई खोलू महाराज लेट भऽ गेल। बेसी दूर जाके आदमी वो सब। सीट के चक्कर में तो दू बार पात दिया रे बाप। पूरा धमका दिया। बाप रे बुझाइ छै बड़। जाओ गाड़ी में बैठ के, तुमको बोला था ना गाड़ी में नहीं जाएगा। नहीं हम मुझे क्या कथी करै छ हियां पर बैठा के? काका, बात हल्ला नहीं करू। बात एहन छै कि घर से खा के नहीं निकलिए या सुनू। ये भाई ऐसन गाड़ी पे हम नहीं बैठे वाला पार्टी से। रे साहब तो हो समझै छै तू हां कंडक्टर छै कंडक्टर पूछिए ना कब चलेंगे, पूछिए ना। 12 गो सिंघाड़ा देखली ओहिमे 4 गो बुझाया रुआल सार दे देने छलैया आ चटनी खट्टा छलैया। हमरा बुझायल जे ताजे बनेने है, लेकिन बहुत दिन के छलै अपने। अरे देखा देखा ए हम तो ऐसन गाड़ी आ चलै छी चलै छी। हो भाई गाड़ी रुक जा। हम डायबिटीज परसेंट आदमी छी, बीपी वाला मरिए जाबे एना करब तू त। देखू महकै छी तऽ हमरो अपन नीके लागै हम छै। बीपी परसेंट आदमी छी। तऽ ठीक भऽ जायत मन है भऽ जाइ छै कते के हम पात के ठीक कऽ हमरा देलियै। डर से अथी बीपी जकर बढ़ जाए। हाई ब्लड प्रेशर है ओकरो कऽ दै छी ठीक हम। साला गाड़ी वाला तुम हम लोग को घर में सीधा हॉस्पिटल भेज दोगे। ऐसे पात पाता है साला, जो खाया था ससुराल में जाके बाहर निकलने वाला है। रे हमर गाड़ी हम किछो करू। तो तू और गाड़ी है तो तू कुछ भी करो तो पैसेंजर को बैठा के पा दोगे। आ, बैठे बैठे चल रहे चल रहे। कनिया हाँ नया कन्या से जाए आ ई कनियो सीख जते त ई हो जते भरे त ठन ठन मार। पाते है ना। उतार देबो अखनी उतार देबो अखनी, चल जेबे टहलै तऽ चढ़ा लेलियै तऽ बड़का बाप से बड़ बनऽ लागल सार के बेटा से। ए, चला चुपचाप। एना उल्टा पैसा पुल्टा दे बजे के सकी। पैसा नहीं लेबे की फ्री में ले जाए छे की? तऽ पैसा पैसा देबे कर की मतलब माथ पर चढ़ के मुँह तऽ लगबे रे। कनिया हाँ चलिए चलिए। अहाँ नहीं सीखा। हाँ चलो चलो। चलो चलो जल्दी चलो जल्दी चलो भाई बढ़ाओ, चालू करे है तो सब पैसेंजर खाली कर दे, खाली गाड़ी रहते। हाँ, ले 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 सब उतर जाओ अभी तो ठीक रहेगा। हाँ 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 साँझ पड़ल जाइ छी लाइट के तार छूट गेलै रुक जा जोड़ लै छी। ए कैजा छो जब हमरा सब गाड़ी वाला सबके नाटक रहे छे ना। हाँ चुपा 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 आबि गेलै। बाप रे बाप। भाई अब गाड़ी खाली कर पड़े। उतरू उतरू जल्दी उतरू जल्दी उतरू। नहीं जाबे गाड़ी बड़े ओई गाड़ी में नहीं बैठे वाला पार्टी से हम पीछे जाते हैं। की भेलै हो? भाई भाई पीछे की भेलै हो? गाड़ी में माये बाप रे बाप। बाप ये माये। ए छी बाप रे बाप गिरा दिया पूरा। रोड कैसन ड्राइवर रोड पर हगै छै तऽ पुलिस मारै छै। हमर संपत्ति है अपन अपना में हगै छी केकरो धो लेबै। ना देलके। नाश कर देलके। कैसन गाड़ी में जाएंगे हम लोग? गाड़ी गाड़ी में बैठे। देख देख तोर गाड़ी में नहीं जाबो। बैठे बैठे। है तोरा झोरे लागल चलो त कात में चल जाई त। केम्हर कात में केम्हर कात में? रोड कात में। हाँ? रोड कात में जाऊ गाँव झाड़ा फिरे पुलिस सार ले जात पकड़ के तऽ बेसी दूरबा बुझै छै तो हाँ? ए गाड़ी में जा रोड पर जाय ना लोग झाड़ा फिरे बैसे जाय तऽ पुलिस ना रहै छै बगुला जकाँ घाई ना गए नहीं देखे ने कोठा माछ है आ फट से गला पकड़ ल जाइ छै थाना में बंद कर दै छी रोड पर हगे वाला के। हमर संपत्ति है हम एहिमे भाग लेली तऽ कतौ जाके केकरो धो लेबै लेकिन रोड पर हगबै तऽ फट से पुलिस ल जाय पैसेंजर कतला बैठबै छ? के भागबे के चलिए तो पैसेंजर कथी ला बैठे जाय गाड़ी के में? छौ तऽ चल एहिमे बैठ के केम्हरो रास्ता में है साफ कऽ ओइ दे। गंदा में बैठ के जा। जा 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 फेर चला, बैठ के चला। जा जा। जा चलो दोसर गाड़ी पकड़ ले। दूसर गाड़ी में हो गया ना। गाड़ी गाड़ी बोला था जाओगे गाड़ी में बैठो बैठो चलो चलो ना इसी में लेके चलते हैं पैसा बचाएंगे पैसा बचाएंगे बोला था। नहीं नहीं चलो चल पैदल चल अब सीधा। रे सार चला हां एम्हर की हो गए? तो पैसेंजर में बैठल छले रे। हाँ। मिलल छले। सुन ना ई पोछ के फेंक दे हम अबै छी छड़िया काटने। अच्छा ठीक है फेंक दे छी। ले। हां काट लै छी कहाँ जेबै? भेलौ चल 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 आगा सवारी बैठा लेबै। झाड़ा के चक्कर में सब सवारी भागि गेलै। बाप रे चले छी गाड़ी। लोग कहै छै पुरबैया पछिया के हवा बर्दाश्त भऽ जाइ छै लेकिन ई पेट में जे हवा बनै छै से केम्हर से निकलतै से कोनो ठीके नहि बुझाइ छै। निकललै तऽ निकललै झाड़ा लेलही निकल गेलै। बाप रे बाप। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ हो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।